नमस्कार। टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। नेपाली सभक उद्धारक लेल नेपाल एयरलाइंस के जहाज आइ राति इजरायल जाय लागल। मुख्य प्रशंसा इजरायल में रहल नेपाली के उद्धारक लेल नेपाल वायु सेवा निगम नेपाल एयरलाइंस के जहाज आइ राति 11 बजे वएह दिस जाय लागल अछि। नेपाल एयरलाइंस के जहाज आइ राति 11 बजे उड़ि कऽ दुबई ट्रांजिट होइत इजरायल पहुँचत। परराष्ट्र मंत्री नारायण प्रकाश एनपी साउद प्रमुख स्वकीय सचिव दीपक जोशी जानकारी देने छनि। यह असोज 20 गते इजरायल के दक्षिण क्षेत्र किबुज अमूलिया कहल गेल ठाम में पैलेस्टीन विद्रोही समूह हमास के आक्रमण में पड़ि कऽ लर्न एंड अर्न कार्यक्रम अंतर्गत इजरायल पहुँचल मध्ये 10 गोटे नेपाली विद्यार्थी मारल गेल छनि। एहि आक्रमण में पड़ि कऽ संपर्कविहीन रहल कंचनपुर महेंद्रनगर के विपिन जोशी के खोजी कार्य अखनो भऽ रहल अछि। इजरायल में रहल नेपाली दूतावास आक्रमण के बाद सकुशल अवस्था में उद्धार कयल गेल विपिन संगे रहैत आयल 20 गोटे विद्यार्थी मार्फत विभिन्न अस्पताल में खोजी कऽ रहल जानकारी सेहो देलक अछि। दूतावास आइ बुधदिन भिनसर परराष्ट्र मंत्रालय के अस्पताल समय खोजी केलो पर विपिन भेट नहि सकल आ खोजी के लेल इजरायली प्रहरी के सहयोग मांगल गेल जानकारी करौलक अछि। मध्य प्रदेश सरकार इजरायल में सहामस समूह के आक्रमण में मारल गेल धनुषा के आनंद शाह के परिवार के 5 लाख रुपया राहत देबऽ लागल अछि। धनुषा के लक्ष्मणिया गाउँपालिका 4 सपही के 22 वर्षक आनंद शाह के परिवार के राहत स्वरूप 5 लाख देबऽ मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सरोज कुमार यादव जिक्र केलनि। मुख्यमंत्री यादव मंगल दिन साँझ एकटा शोक वक्तव्य मार्फत मृतक परिवार में संवेदना व्यक्त करैत पीड़ित शाह परिवार के प्रदेश सरकार के दिस या राहत प्रदान कयल जाइत जानकारी देलनि। मुख्यमंत्री यादव आक्रमण में पड़ि कऽ मृत्यु भेल 10 गोटे नेपाली युवा प्रति श्रद्धांजलि व्यक्त करैत युद्ध में शामिल नहि रहल निहित आ निर्दोष व्यक्ति ऊपर आक्रमण केनाइ हमास के संवेदनहीन आ अमानवीय कृत्य रहल जिक्र सेहो केलनि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली के स्वागत करऽ लेल नेता कार्यकर्ता सब जनकपुर धाम विमानस्थल के धावन मार्ग धरि पहुँचल छनि। सुरक्षा के चुनौती दैत ई सब गोटे बुधदिन अध्यक्ष ओली के स्वागत के लेल विमानस्थल के धावन मार्ग में पहुँचल छलनि। मध्य प्रदेश के अधिवेशन के उद्घाटन कर यति एयरलाइंस के विमान से जनकपुर धाम आयल अध्यक्ष ओली के नेता कार्यकर्ता धावन मार्ग में पहुँच कऽ स्वागत केने विमानस्थल जानकारी देलक अछि। जनकपुर धाम विमानस्थल के प्रमुख भीम दत्त पंत कहलनि, वीआईपी रूम से अगाडि जाय नहि सकै छनि, अपने सब गोटे रोकलहुँ, मुदा सुरक्षा निकाय के सब गोटे अगाडि जबरदस्ती कऽ कऽ ई सब धावन मार्ग धरि पहुँचल छनि। सुरक्षा संवेदनशीलता के कारण एना कऽ विमानस्थल के धावन मार्ग धरि नहि जा सकय हिनकर कहब रहल छल। प्रमुख मंत 10-15 गोटे मात्रे एतऽ धरि पहुँचल जिक्र केलनि। चेतन मानधर के हत्या केने योगराज ढकाल रीगल के केस सजाय कट्टा कयल गेल विरोध में बुधदिन काठमांडू के माइती घर में विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। मंत्रिपरिषद के सिफारिश में राष्ट्रपति संविधान दिवस के अवसर में रियल के बाकी कैद सजाय कट्टा केने छल। मानधर पत्नी भारतीय शेर्पा पक्षधर तथा युवा अभियंता सब दबावपूर्ण प्रदर्शन केने छनि। राष्ट्रपति के राजीनामा मंगैत नारा लगा कऽ ई सब गोटे माइती घर सँ बानेश्वर धरि शांतिपूर्ण खबरदारी तथा विरोध रैली आयोजना केने छलनि। सर्वोच्च अदालत राष्ट्रपति के निर्णय विरुद्ध पड़ल रिट निवेदन के संबंध में विपक्षी संग लिखित जवाब मांग सेहो केलक अछि। साथ ही ई रिट निवेदन के पूर्ण इजलास में सुनवाई हायत तेना कऽ पेशी तोक समेत आदेश देल गेल अछि। न्यायाधीश मनोज कुमार शर्मा के एकल इजलास सँ रिट निवेदक के मांग बमोजिम उत्प्रेषण के आदेश किया जारी होबऽ नहि पड़ल कहल गेल मनासिब कारण याह असोज 24 गते साँझ 5 बजे भीतर लिखित जवाब पेश करऽ सेहो राष्ट्रपति कार्यालय के नाम में आदेश जारी कयल गेल अछि। काठमांडू के टेकू पुल निर्माण में भ्रष्टाचार भेल विशेष अदालत ठहर केलक अछि। पप्पू कंस्ट्रक्शन निर्माण केने ई पुल में अनियमितता भेल कहैत अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग विशेष अदालत में मुद्दा दर्ता केलक अछि। पप्पू कंस्ट्रक्शन ज्वाइंट वेंचर के ठेक्का लेने टेकु कालीमाडी जोड़ पुल में भ्रष्टाचार भेल विशेष अदालत ठहर केलक अछि। विशेष अदालत के न्यायाधीश श्रीकांत पौडेल आ यमुना भट्टराई के संयुक्त इजलास से यह फैसला कयल गेल अछि। विशेष अदालत के उप रजिस्ट्रार धन बहादुर कार्की के अनुसार पप्पू कंस्ट्रक्शन के संचालक सुमित रौनियार के 1,14,76,000 जरिमाना कयल गेल जानकारी दैत बाकी 4 गोटे के सफाई देल गेल अछि। पप्पू ठेका के म्याद थप मांग केने अनुसार काम कर सट्टा अनावश्यक कागजात के झमेला खड़ा क क कानून बमोजिम कार्य नहि केने कहैत अख्तियार आरोप पत्र में जरिमाना सहित के कार्यवाही के मांग दावी केने छल। 2077 साल पुस 16 गते आयोग सड़क विभाग के 4 गोटे कर्मचारी सहित पप्पू कंस्ट्रक्शन अनियमितता केने कहैत विशेष अदालत में मुद्दा दर्ता कयल गेल छल। आयोजना कार्यान्वयन इकाई के निमित्त आयोजना प्रमुख बेल बहादुर नेपाली, लेखा अधिकृत रहल नारायण बहादुर थापा, लेखापाल गिरिप्रसाद श्रेष्ठ आ लेखा अधिकृत श्याम बहादुर खत्री के प्रतिवादी बनाकर मुद्दा चलायल गेल छल। कर्मचारी सब विशेष अदालत से सफाई पेने छनि। सर्लाही के हरिपुर स्थित जंगल में जंगली हाथी के आक्रमण में एक गोटे बालक के मृत्यु भेल त एक गोटे घायल सेहो भेल छनि। रामेछाप जिल्ला लेखु तमाकोशी गाउँपालिका 2 घर रहल हाल हरिवन नगरपालिका 7 ताइवान टोल रहनिहार 14 वर्षक शिव प्रसाद दाहाल के जंगली हाथी के आक्रमण से मृत्यु भेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विद्युतीय चुरोट भेप में नुका क आनल गेल सोन तस्करी प्रकरण में नेकपा माओवादी केंद्र के नेता कृष्ण बहादुर मोहरा के बेटा रहल राहुल मोहरा सहित 4 गोटे विरुद्ध मुद्दा दर्ता कयल गेल अछि। आइ बुधदिन काठमाडौँ जिला अदालत में महरा सहित 4 गोटे विरुद्ध मुद्दा दर्ता कयल गेल त जिला सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ महरा सहित लेकेन्द्र कुमार पौडेल बेल्जियम घर रहल अखन काठमाडौँ रहैत आयल दावा छिरिङ आ काठमाडौँ के निमा गुरुङ के प्रतिवादी बनाओल गेल अछि। प्रतिवादी मध्ये निमा अखनो फरार रहल छनि। सरकारी वकील कार्यालय हिनका सब विरुद्ध आपराधिक विश्वासघात, भन्सार चोरी, पैठारी तथा संगठित अपराध संबंधी कसूर में मुद्दा दर्ता केलक अछि। हिनका सब संग 8,55,28,374 रुपया बेगो मांग दावी समेत कयल गेल अछि। 2079 साल के पुस 10 गते दुबई से भेप में नुका क आनल गेल 9 किलो 11 ग्राम 524 मिलीग्राम सोन भेटल छल। वएह सोन भन्सार से चोरी भ क सीआईबी अनुसंधान केने में असार 27 गते मुद्दा दायर कयल गेलो पर सोन आन समूह ऊपर अनुसंधान नहि भेल छल। सोन भन्सार में रहल समय छोड़ाबऽ लेल दबाव देने आरोप पूर्व सभामुख महरा के बाप बेटा ऊपर लागल अछि। ई प्रकरण में पूर्व सभामुख महरा के प्रहरी बयान कागज केने बाद समेत छोड़ने छल। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के प्रमुख आयुक्त प्रेम कुमार राय भ्रष्टाचार के स्वरूप से परिवर्तन होबऽ लागला सँ नियंत्रण में समेत समस्या देखऽ लागल जिक्र केलनि। सिंहदरबार में बुध दिन बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति बैसार में आयोग के प्रमुख राय प्रमाण संकलन कर नहीं सकत जहन भ्रष्टाचार के स्वरूप से परिवर्तन होबऽ लागल जिक्र केलनि। भ्रष्टाचार के बड़का कारोबार देश बाहर हुए त्याल आ स्वदेश में सेहो भ्रष्टाचार एकटा आ पैसा दोसर कोई लैत आयल परिपाटी देखल गेल हिनकर कहब छल। ओ अखन स्थानीय तह में भ्रष्टाचार के संख्या बढ़ैत गेल जिक्र सेहो केलनि। स्थानीय उपभोक्ता समिति बड़का संरचना बनाबऽ के लेल ठेक्का लैत आयल आ काम ठेकेदार के लगेला पर उपभोक्ता समिति बिचौलिया जेहन देखल गेल हिनकर सेहो कहब छल। राय मालपोत यातायात के क्षेत्र में समेत बिचौलिया सब पैसा लऽ कऽ भ्रष्टाचार केने आ एहिके नियंत्रण कर असहज भऽ रहल जानकारी देलनि। ओ भ्रष्टाचार नियंत्रण के लेल दायरा बढ़ा कऽ कानूनी निर्माण कर ऊपर जोर सेहो देलनि। भ्रष्टाचार में अख्तियार बड़का वा छोट नहि भऽ कऽ बड़का प्रकरण में अख्तियार सेहो अनुसंधान कऽ रहल जिक्र केलनि। यो त्यो ऐन बनाउँदा के परिकल्पना गरिएछ भने यो भ्रष्टाचार भन्ने कुरो निर्माणमा मात्रै हुन्छ, आयोजनामा मात्रै हुन्छ भन्ने किसिमले दफा 8 पुरै आयोजनासँग रिलेटेड बनाएको छ। भ्रष्टाचार निर्माण ऐनको दफा 8 को चाहिँ पुरै भ्रष्टाचार निर्माण के अरे यो के अरे निर्माण सँग सम्बन्धित मात्रै रहेको। त्यो उपभोक्ता समितिसँग न त्यो क्यापासिटी छ न छ जस्तै भवन, उसलाई त बिल्डिङ बनाउन दिएको छ कि उपभोक्ता समितिलाई, रोड पिच गर्न दिएको छ, पुल बनाउन दिएको छ। अब त्यो उपभोक्ता समितिमा त्यो खालको क्षमता जहाँ चाहिँ सडक पिच गर्ने, त्यो चाहिँ के अरे पुल बनाउने, ब्रिज बनाउने त्यो क्यापेसिटी त छैन। तर त्यस्ता खालका चाहिँ संरचना बनाउन चाहिँ हामीले उपभोक्ता समितिलाई सिउँ। बैसारमे समिति सदस्य सब अखन अख्तियार प्रति के डर घटैत गेलासँ भ्रष्टाचार के संख्या बढ़ैत गेल जिक्र केलनि। रास्वपा सभापति रवि लामिछाने बड़का कहल गेल प्रकरण में अख्तियार केने अनुसंधान बीचे में रोकल आरोप समेत लगौलनि। विगत 5 वर्ष में अख्तियार दायर केने मुद्दा आ नया नेतृत्व एलाक बाद मुद्दा दर्ता के संख्या घटल हिनकर कहब रहल अछि। ओ पहुँच नहि भेल के मात्रे अख्तियार प्रति के डर आ भर रहल संगे बड़का के नहि तऽ डर अइ नहि तऽ किछु के भर अइ तर्क केलनि। अख्तियार के उच्च पद में रहल व्यक्ति राज्य के अन्य निकाय में पुगला पर भ्रष्टाचार के प्रमाण नष्ट केने आशंका रहल हिनकर कहब छल। अहिना कांग्रेस महामंत्री गगन कुमार थापा अख्तियार प्रति जनता के मान्यता के कायम कर काज कार्यवाही आ कानून के प्रभावकारी बनाव धारणा रखलनि। ओ अख्तियार के प्रभावकारी बनाव नियुक्ति प्रक्रिया में सेहो पुनः विचार कर जिक्र केलनि। निकै घटेको पाइन्छ। डर र भरको कुरा गरौँ यहाँनिर। म डर र भर, न डर रह्यो न भर रह्यो। डर पनि हुनुपर्छ, भर पनि हुनुपर्छ। तर डर र भर छ है, कसलाई छ? सोझा साझा निमुखा आम सर्वसाधारणलाई चाहिँ डर पनि छ, भर पनि छ। राम्रै काम गर्दा नि अख्तियार लाग्ला कि, प्रहरीले समाउला कि, प्रशासन लाग्ला कि, सरकार लाग्ला कि भन्ने डर कसलाई छ भने जसको पहुँच छैन, जो सामान्य काम गरेका छन्। त्यो डर र भरको वातावरण गयो, दारा पनि भएन, नङ्ग्रा पनि भएन। अब यो दारा र नङ्ग्रा अख्तियार आफैले खियायो, काट्यो कि भाँच्यो कि सरकारले, व्यवस्थाले कानुनहरू नबनेर भाँचिए, त्यो चाहिँ अब मूल्याङ्कनको विषय हो, त्यो चर्चाको विषय, म त्यतिर जानु। अब यताको कर्मचारी उता, उताको कर्मचारी यता, कहीँ अन्त काम गरेका कर्मचारी अख्तियारमा पनि जाने, सबैजु अख्तियारमा भएका कर्मचारी अन्त पनि जाने। एउटा खराब नियत भएको मान्छे अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आएको उच्च पदमा पुग्छ र त्यही खराब नियत भएको मान्छे अख्तियारबाट अख्तियारमा काम गरिवरी अख्तियारले के गरे समाउँदो रहेछ, स्टिङ अपरेसन कस्तो गर्दो रहेछ, फाइलहरू कसरी गर्दो रहेछ, अनुसन्धानको प्रक्रिया के रहेछ, प्रमाण कसरी जुटाउँदो रहेछ, कसरी मिलाउन सक्ने रहेछ भन्ने थाहा पाएको मान्छे भन्सार या तपाईँको राजस्वमा गयो भने त्यसले कत्रो ब्रह्मलुट गर्न सक्ला। हामी कहाँनिर गएर छुट्याउँछौँ? ल हामीले एकछिनलाई मानौँ कानुनबाट सबै कुरा चाहिँ अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगलाई हेर्ने गरिकन दियौँ। अब तत्त निकायले के काम गर्छ, हामीले यसलाई कसरी सोचेका छौँ भन्ने बारेमा पनि हामीहरू प्रष्ट हुन आवश्यक छ। हदम्यादका सन्दर्भमा यो चाहिँ कस्तो सोसाइटी बनाउने भन्ने यो एउटा यो अलिकति थोरै यो कुनै कानुनी विषय मात्र होइन, यो एउटा राजनीतिक आदर्शको विषय पनि हो। त्यस कारणले गर्दा भ्रष्टाचारको विषयका सन्दर्भमा अन्य व्यवस्थाहरू जस्तो हदम्यादको व्यवस्था यो खालि रणनीतिक वा चाहिँ यो कार्यनीतिक वा कतिपय सन्दर्भमा चाहिँ हाम्रो प्रशासकीय हाम्रो कौशलताको यसको विषय मात्र होइन। नसक्ला, ठिक छ, हामीले सबै कुरालाई शून्यमा धारण नसकौँला, तर एज अ सोसाइटी नेपाली समाज भ्रष्टाचारका सन्दर्भमा यति शून्य सहनशील छ कि यसले चाहिँ 20औँ वर्ष 30औँ वर्ष अर्को जुनीसम्म पनि यो विषयलाई छोड्दैन भन्ने कुरा मान्यताको कुरा पनि हो। त्यस कारणले गर्दा हदम्यादका सन्दर्भमा हाम्रो पोजिसन त्यो यसमा राखेको पनि र हामी सबैको पोजिसन त्यो रहनुपर्छ भन्ने मलाई यो लाग्छ। बैसार में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग एन 2048 के संशोधन कर बनल विधेयक के संबंध में सेहो छलफल कयल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ घटल अछि। सोन के दाम आइ तोला के 100 रुपया से घटल अछि। काल्हिखन तोला के 1,08,900 रुपया में कारोबार भेल सोन आइ 1,08,800 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। अहिना चांदी के दाम आइ स्थिर देखल गेल अछि। काल्हि जहिन चांदी आइ सेहो 1,340 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। इजरायल हमास द्वंद्व में 1,200 से बेसी इजरायली सबके मृत्यु भेल। इजरायल के प्रतिरक्षा फौज आईडीएफ के प्रवक्ता बुधदिन जानकारी देलक अछि। ई संख्या एहिसँ पहिने बतायल गेल 1000 सँ बेसी रहल अछि। मृत्यु भेल संख्या 1200 पहुँचल आईडीएफ के प्रवक्ता लेफ्टिनेंट कर्नेल जोनाथन कंग्रियस एकटा वीडियो संदेश मार्फत जानकारी देलक अछि। ओ मारल गेल समय अधिकांश सर्वसाधारण रहल जानकारी देलनि। एहि बीच इजरायल गाजा पट्टी में राति भरि केने हवाई हमला में करीब 30 गोटे के मृत्यु आ 100 गोटे घायल भेल हमास सरकार के एक गोटे अधिकारी बुधदिन जानकारी देलक अछि। हमास सरकार के संचार कार्यालय के प्रमुख सलमा मारूफले इजरायली हमला में दर्जनों आवासीय भवन, कारखाना, मस्जिद आ दोकान सब प्रभावित भेल एएफपी के जानकारी देल गेल अछि। इजरायली सेना राति के समय में हमास के अधिक लक्ष्य में आक्रमण केने पुष्टि समेत कयल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।